जखन अपने रिटायर भेली तऽ अपनहु राजनीतिमे सक्रिय भऽ गेलै, चुनाव लड़ऽ के अथी हो गेलै, ओ फेर क्षण केना एलै? अपने के केना भेलै तऽ हमसब विभिन्न जगह जइयै तऽ विभेद देखलियै। एना तऽ हम नेपाली कांग्रेससँ शुरूसँ लागल छी। आब तक तही दिनसँ हमरा लोग कांग्रेसी बुझऽ लगलै, कैलाकि बीपी कोइराला के जन जन हमसब नेतृत्व केलियै तऽ हमसब शिवधारी जी के नेतृत्व में काम करऽ लगलियै। और हमसब की टीचर रही तऽ खुला राजनीति तऽ नहि करियै। खुला राजनीति नहि केला के बाद में हमसब इनडायरेक्ट और प्रत्यक्ष रूप से नेपाली कांग्रेस के लागि पूरा शक्ति झोंकि कऽ सब सीट जितबै, चाहे वार्ड में होई, गावी समय होई, क्षेत्र में होई, जिला में होई, ओहि समय हम सब कोई जीते। लेकिन जहन जे हमसब विभेद देखलियै, हमसब कांग्रेसो जिता दिले, मतलब कि विभेद मधेसी के साथ बहुत ज्यादा हो लगलै। तऽ ओहि दृष्टिसँ हमसब की भेलै जे मधेसी पार्टी में आबद्ध भऽ गेलै। और कांग्रेस में कुछ आंतरिक कलहसँ, आंतरिक विवाद ओहो एकटा मूल कारण रहै। तऽ हमसब ओहिमे आंदोलन में, मधेश आंदोलन में सक्रिय भाग लेली, जे जदू कहा के तरफ में हम अपने नेतृत्व केलियै और मधेश आंदोलन सफल भेलै। मधेश आंदोलन सफल भेला के बाद जहन देखली मधेसी दल सब विचार एकटा, सिद्धांत एकटा, लेकिन पार्टी अनेक टुकराइत जाइत, मतलब ती हमरा के भेल मानसिक ओहि पर विकृति चलल। अच्छा, लेकिन ठीक चुनाव तऽ लड़ल रही अपने? जी हाँ, हम सद्भावना पार्टी से संसद में लड़ल रही, है ना। कोनो तैयारी नहीं रही, अब के बाद नहीं रहे आदमी तो कोई तो चाही। आ हमरा जे छै कतहु कहबो नहि केलै, कोनो तैयारियो नहि केने, कोनो सदस्यो नहि रहे। सीधे एलै, हम सीधे देखली लड़ि जे अपने गेलै। ओहि दिन एलियै कपड़ा तपड़ा पहिर के, नॉमिनेशन कराबऽ तऽ आश्चर्य लागल जे कांग्रेसी आदमी कहीं कतऽ से- कतई संगठन नहि रहे। सिर्फ ई सब की केने रहे, कागज बनेने रहे। लेकिन अब की भेलै तऽ कागज में संगठन से तऽ नहि होइ छै, धरातल पर नहि रहे। सद्भावना पार्टी के ओहिठाम धरातल नहि रहे, खास खास आदमी लोग ओहि भावना जुड़ल रहे, ताहि लेल हम ओहिमे रहली, बहुत दिन तक रहली और खास के चलते अपने के मधेश आंदोलन में जुड़ित गेली। लेकिन जहन देखली जे ई सब विभिन्न टूट फूट, तऽ हम अपन साबी घर में आ सबके आग्रह भेलै तऽ हम अखनी सक्रिय रूपसँ जे नेपाली कांग्रेससँ फेरसँ चलि गेल। फेरसँ अपन फिरता चलि गेल, जतऽसँ फिरता, आयल रही जतऽ ततऽ आयल रही चलि ततऽ गेल।